गई तोरा बाप के, तोरा बाप के, तोरा बाप के के गई तोरा दैया बाप के के। रहे, दैया के रहते जमा के पढ़ा देथिन ना। ते जे मन से से निकम निकम निकम्मा एकटा जमा कर लेलकै या। पछुआन नहि जेबै तऽ की करबै? पिठिया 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 ठोक के ना फुरै छै। सब्सक्राइब करी अहीं सबक यूट्यूब चैनल स्टार केशव आ घंटी के निशान पर जरूर क्लिक करी। कते दिना भए गेलै केना यौ मिस्त्री साहब? हाँ मैया, या बैठ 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 बैठ, भए गेलै। केना तोरे छै काम। भेल तैयारी? हाँ, की भए रहल छै, तोरे काम भए रहल छै। बैठ बैठ बैठ। बाप रे आ बाप। तऽ बैठ मैया, आ तऽ बैठ, आ तऽ बैठ। सुनियो ने मिस्त्री। हाँ, कह कह। आ हमर जमा फोन केने रहे की मने काल्हि गाड़ी लए कऽ एतै भोरे। हम कहने छलियै, तैयारी भए गेल छलै, हम लए कऽ चलि जाइ छियै। हमर बेटा पुतहु केहन छै से नहि जानै छै अहाँ। हाँ हाँ तुरन्ते लड़ाइ उठा छै, घिना आदमी बनायल देखतै, घर घरा जेतै सामान। तऽ देखैत रहे ने, वर्षा बुनी के समय छै और सामान बना के राखि देलियो और छै या। और सामान सब रहै ने और सब राखि देने घर में, वर्षा भेलै ने। ओहि घर में रख देलियै। हाँ। हाँ। बड़ा नीक केलियै, काल्हि ट्रैक्टर हेतै, घरो में निकालि के सगा दए हाँ देबै। सबटा लौट के लिए चलि जेबै, भए गेल छै सामान। एहिमे रहि गेल कनि ने। हाँ। काल्हि 12 बजे तक भए जायत। भए जेतै, भए जेतै, भए जेतै। लौटमान के कहि देबै कनि 11 बजे लए कऽ आबै हाँ, गाड़ी। फोन करके कहि दिअ गाय। मिस्त्री। हाँ। ओ लकड़ियो बदललियै? हाँ। नहि नहि, कोनो लकड़ी, जे लकड़ी देने रही सएह छियै, एको टा रंग नहि। कहने रहू ने कनि बढ़िआँ से करै लए। बैठल छै। हाँ। की करै छथिन? की करै छथिन? कथी कथी करै छथिन एतना आँय? काम करै आयल छै तऽ कथी करै छै? कोन काम? देखै नहि छौ, दैया लए बनबै छै, हैया ई सब बनेलियै, इएह सब। ई सब बनेलियै दैया ल? हँ। आब की हेतै दैया के ई दऽ कऽ? दैया के छलै दू तीन भाय भैयारी छलै ने। तऽ तीन बकरा भेलै, सबटा बा दैया के देने रहियै, से सब पड़ि गेलै छोटका फाटमे। तऽ सब कुछ के छिका यहाँ लेने छथिन, आब खाना कानै पड़ि गेलै छलै। देतै ने। 1 लाख टका एना पड़ि गेलै। अहाँके कते हैत मिस्त्री बनौरी? 60,000 हमर। कते? 60,000। गे में आगे में 60,000? तऽ केना सामान बनेलियै जे नहि लेता? और की की घरमे छै बनेलखिन? सामान अनबारी और पूरे सेटे बनेली। 60,000 आ एते सामान ओकरा बना के देबै? हाँ। की कर्जा खेने चुकर? देबै ने। एकर एकर मन से नहीं केले या जे मन लागे तो कर छथिन। एहि पर कोनो राखि दर्द नहीं छै, सब देख चलू घर में राखि देबै देना। ओतनी चेक नहि देलियै, एहि पर टीवी राखतै, टीवीओ देबै। टीवीओ देथिन? हाँ, देबै बाप ने। रे बाप, सब कुछ लुटा दो, जगह जमीन सब ओकरे नाम कर दो। तऽ की करियै हमे? सब दिन जा बूढ़ होते तब तक दैत रहते। हाँ, देखते रहबै। मन लागै छै इंसान। एकटा बात कहू तऽ मिस्त्री, सारे संपत्ति तऽ एकरे ने भेला। हाँ, एकरे भेलै की। बेटी के कन्हो ने छै। नहीं, आब देख काम छै, भए गेलै, छोड़। आब ले लेलकै फटीदार अटीदार, जर साज में रहे तऽ की करबै से कहू तऽ? आब भए गेलै, आब नहि देख काम छै, चलो ई घर राखि देबै सब। घर? हाँ। बेटी खातिर हम जान उपैज देने छियै, घर जाय। जान उपैज देथिन ए तऽ जे मिस्त्री, देथिन से से ट्रैक्टर हेतै। ऐठ ना एतै, धए देबै हाँ, गाड़ी ऐठ बला ना। के चलि नहीं नहीं, देख काम छै, कुछो नहि देबै। हमरा और तऽ की की पैसा बनेना छै? हमरा तऽ पैसा से मतलब छै, अहाँ पैसा देबै, अहाँ अपन सामान लए और लेबै। की की देना छै? की की छै घर में बनायल? पलंग छै, कुर्सी छै, टेबुल छै, अलना छै, चौकी छै और की सब, बहुते सामान छै। और तऽ भए गेलै, कुछो अलमारी सब कुछ छलै। घर में। हाँ, अलमारियो छै। अनवारी कहल रहे ना। सब कुछ ओतऽ घर में जाके राखि देबै, नहि देबै कुछो न। आब से अहाँ दुआ सास पुतोह फरिया दिया, हमरा की कहै छै? जे हम तऽ मन मिस्त्री लागै के छै बनबै से वाला करैत छी। रहल सब दिन, ओते देलकै दहेज आ तब ओते फर्नीचर के सामान। बाप रे, केना 1.5 लाख के फर्नीचर के सामान देने रहियै। आ जब बैठ तऽ छेदबै बेटी आ के। तब जो अखनी 60,000। जो, हमरा नहि बजा, माथा के नहि। काम धंधा पर कोनो ध्यान एकटा हमर नहि बेटी रहल। काने या, ओतऽ लए लेलकै मिस्त्री, फाटि बैठ लेलकै। कथी ले फाटि लेतै? झगड़ा करके लायल नहि छै, फाटि हमरा लेलकै बेटी के लायल। तोरा दोकान एहन नहि छै, हमरा बेटी के मुँह जे एहन सब चमके लुटा देतै। ओकरा निकम्मा के काम इएह करल बुद्धि नहि नहि छै। छै। हम बेटी के नहि सिखेने छै जे लड़ी है लड़ी। झगड़ी है। लेलकै तऽ की हेतै? ओ बेटा जनमेना रहै तऽ अपन फाटि लेलकै। जमा के कोन कोन काम धंधा करत? जे मन से से निकम्मा एकटा जमा कर लेलकै या आ तकरा पे तऽ शांति भी दू दू लाख, बाप रे, 60,000 टका बनौरिये देलकै या आ ई काट के से कते लागल हेतै? आइ चलू घर। तोरा बाप के कमेलहा देने छौ? हाँ, बाप के कमेला। तोरा बाबू के कमेलहा? नहीं दिन तोरा मतलब सब कुछ दे देबो ओकरे। हाँ दे देबै जो चुपचाप। कोनो नहि, एता राखू। भैया जा। भैया, झगड़ा नहीं करे जा जो तोरो के, बुझली? आराम से काम कर। सामान तोरो रे के चाहिए, तोरो रे के ला दी। सस पुतो में झगड़ा भाई तो आराम से जो घर में बैठ के सलाह विचार क्या कर, तू राखबी कि ऊ राखते? पूरी बीड़ी लगा के घर में नहीं चल, चल, मिस्त्री, चलू। बेटी लो बनेलियै, बेटी के देबै, बेटी के। अच्छा, अच्छा, चलू, केना बेटी के दै हाँ, छी? बेटी। चलू घर चलू। आइ चलू घर। अखनी हम बुढ़बा के कहै छियै, ओकरा कहै छियै, की चलू। करतै बुढ़बा? चलू। तेहन फाइक देबै एहन बुढ़बा हाँ, जे चलू ने, करतै जाय, आबू ने। बुढ़बे देने छै पैसा। कहलकै की जा जाइ छै कहै लए। अखनिये चलत ने घरमे, चान तक उठाबै छियै। पर जे देतै, लाखक लाख सब। चल ने, की जाबै छै बुढ़बा, हम देखबै हम। देखा दै छियै। आवाज से सब ना जे मन लागै छै, से झगड़ा करतै। करे मना रहै छै। कथी के झगड़ा के बोलल छै काम पूछो ने धंधा कथी के झगड़ा छी? सब संपत्ति दए दो बेटिये के, हमरा आर के अथी भए देबै, कंगाल बनि सुनै के छह? दे दे। घिनबैते एलै, हमरा बात कहते एलै, ओकरा तऽ छाती की के करतै? फाटै छै। की करतै? 17 बेर देबै बियाह में, की नहि पलंगी देलियै? के दालि बियाह में की बनबै नहि छै। देलियै बियाह से कहू तऽ? हमर बेटी छै तऽ हम अपन बेटी के नहि देबै? कते दए देबै? सब दए देबै। बाप रे, जते छै सब। पछुए ना गेलै हमरा जे देखिए कोन कोन चीज बनेलकै ई। पछुए ना गेल रहे हमरा। पछुए नहि देबै तऽ की करबै? पिठिया पछुए नहि ठोक देबै के तऽ ना की करबै? फुरै छै। आ तू अपन घर ये जाइ जा, तोहर माय बाप के जतना जुड़े छै ततना ने दै छै। हमरा बेसी जुड़े छै तऽ दुओ बार बेसी दै छै। जुड़ै नहि छै। हमरा जते मन हेतै तते देबै। घर में नहि रहै छै तऽ जगह जमीन बेच कऽ देतै, तोरा देतै। कथी काम छियै? धंधा तऽ फुरबे ने करै छै, खाली हमर बेटिए के। नहि फुरै छै हमरा, हमरा नहि फुरै छै। सब कुछ उठा के दए दो आब, एको टा उपाय बहुत लागि दिना गेल। कहैत रहियै बाबू गो, भेलै तैयारी। बेदरा नीचा मे सुतै छै। नीचा में सुतै छै तऽ पलंगे बना के जंगल देबै ये ने। चला लेलकै फटवारा सब। की करबै लड़ै? फटवारा तोरे लए बाप माय लेलकै। दोकान जेबै लड़ै लए? पठा देलह ने सामान सब बेटी लए नहि से। भेलै काज। हमहूँ 12 देखै छी बजे केना हम कऽ पटबै देबै। छै। ए, 12 बजे हमहूँ कहलकै। लेबै। ओकर लेलकै ने दियाद, लेलकै ने फास्ट हिस्सा लेलकै ने, हमहूँ लेबै ने। कोन गलत छै दैके? हाँ, हिस्सा बाली ले सब। सी बुझै छै। बाप रे देना बाप, फिरतै, देना बाप फिरतै। ओकरा हमरा से गेल रहै लड़ै लए, ओकरा से घिनबै लए मिस्त्री तऽ लए। घिनेबै ने तऽ बुझतै केना ई? घिनेबै तबे बुझतै की? मिस्त्रियो के अकछ लगा देलकै ई। अकछ लगा देलियै हम। एकटा सामान उठि गेलै ने तऽ बुझि लो घरमे की हेतै। ई क्या हो सब सिल्वर जम- सरकार गार्जियन आ की रह ने, सब सामान हम अपन बेटी के दए देबै। तू अपनो माय बाप के कहन ने जते जोर लागिए, देबै, दबाओ। ठीक छै, कोनो बात नहि छै। हमरा सब सामान जते अथी होइ छै ने, सब कुछ फाड़ि के हमरा माय दए बाप दो। के तीन अपन धो जमा छबा हेतै छै से ने, लेबै। एकटा छिप्पा लोटा हेतै एकटा कदम से मछावा। हाँ, तेना हमहूँ मछाबा दए देबै। मछाबे देलकै तते हमर माय तेना बाप हमहूँ दए देबै। अपन बेटी के कहियो देबो ने करबै हम। बच्चा हम- हमही दए देलियै, हमही बच्चा दए हम देलियै। तोरा कथी के छाती फाटै छौ गे? हाँ? छाती फाटै छै। कते देतै? बियाह में की नहि देलियै? की बाकी रहलै? तोरे कमेला देन छौ बाप के। हमहूँ देलियै ने, यहाँ के थोड़ी देलखिन, हमहूँ देलियै ने। देखै छौ, अखनी हम धए देबै धैले चोट। हाँ, दै छै। आ कहै छै हल्ला नहि करह, बोलै छ। हम नहि बोलै छियै तऽ हमर सब कुछ फाटि के दए दो तऽ अपन जमा लागतै ओ लुटायब। बाप के छौ, फाटि देबो। तऽ फाटथिन ना, कथी बोलै लए छौ? फाटथिन? ओकरा ओहिना फाटैत ई रहै। बुढ़बा हमरा कह दे, अखनी देखबो तू एकरा मे। एकरा देखबै कथी कर लेथिन हमरा? हमरा फेर देखी। तामस नहि उठो। मगज पर आबै तऽ देखा देबै। बोलै छ, ओकरा से मुँह नहि हमरा बन्द मगज पर काल्हि आबै तऽ हम मिस्त्री देखा कहने देबै। छै ने 12 नहि बजे बुझबै सास आ ससुर। कहलकै 12 बजे एते गाड़ी हम पठा देबै। सब टाका ने जते जे ट्रैक्टर में लोड करके पठा देबै। एकोटा ना अंगना लापै। अच्छा, हमहूँ देखै छी केना के दै छै ट्रैक्टर में दूटा पीढ़ियो कहलियै हमहूँ बना देखै दे। छियै ने। पीढ़ियो। पीढ़िया। दूटा पिटनो कहलियै बना दे। पीढ़िया में एकदम सोफा सेट बना के दो ना, सोफा सेट देबै। देबै। तारा गोदरेज देबै, गोदरेज आना लगल। कुछो नहि दिया देबै, कुछो अगर नहि। तोहर छाती फाटि जेतौ गे, दिया हमरा देबै। घर तामस नहि उठै दिही। छाती तोहर फाड़ि देबो। कहै छियै नहि ओकरा से मुँह तते लगा। कहै छै तते सनकल चढ़ै छै, सनकि के चढ़ै छै। गै, तोरा बाप के देखियो गे, गै तोरा दैये बाप के के रहै, दैये के रहै तऽ जमा के पढ़ा देथिन ने। एकटा कुर्सी बैठतियै तऽ कमा के दैतियै बेटी के। हमरा जमा के आ काल बेटी मर के जेथिन तोरा तऽ के देतै ओकरा? काट घरे हमनी के खातिर कहै छियै ने। जमा के बेटी के काट गड़े छौ। जमा के बेटी जोन के झरे काट कमरिया गड़े। गुड़ पर जोन झरे कमरिया। घरे कमरिया। बेटा बुद्धि देल नहि छै, कहै सामान छै देतै, तू सामान। अथी रह, काल्हि खिना मिस्त्री कहलकै ने 12 बजे रेडी भए जेतै। हाँ। ओकर छै ने ट्रैक्टर। अपने छै ट्रैक्टर, ओकरा काका के एतै ले। कोनो बात नहि छै, अखनिये सब कुछ दए देथिन ने, मरथिन ने तब तऽ कोइ दै वाला नहि रहतै, तब भीख मांगि मांगि खेतै बेटा। तोहे मांगि के खैया। हम कथी लए मांगि के खेबै? बाप माय से लाभ ले उठा तब उठा अहाँके जमाइ भीख मांगि के खायत, अखनी तऽ कुछो काम नहि करैया। हैं, बाप माय से उठा सासे उठा लाभ ले। सासे सब ससुर घर पर के ठीक भर यऽ। शांति। बाप माय केहन छै, एकटा हमर पीढ़िया बाप के देबे माय ना पिटना हमर देबे बाप माय ना। बड़ नीक छै। हे जाइ छै मिस्त्री के कहबै बाप दूटा माय पीढ़ियो बाप बना माय करै छै। नीचे आ कहिया बनेबै बनाबै फेर लए ओकरा मजबूत कहिया एकरा बनाबै बीच लए और बनेबै हम। तू देख ने रह, जाइ छै जाइ। मजबूत कहिया बनाबै लए? ए, एकटा छोटका चौकी, स्नानी चौकी। रहै छै ओहो दिया बौआ हेतै दाइ के तऽ नहि हेतै ने ओहिपर हम ताबत देखै छियै जा कऽ कनि घूरो करि देलियै नीकसँ कनि गोलिया देलियै सब ना ई सब छै हम हमर बेटी देख कऽ कते जरै छै बाप रे बाप हमरा तऽ कुछो नहि फुरै छै काल्हि खिना ने।